केराके कोफ्ता नहि, दोसर तरकारी बना रहल छी। तऽ पहिने केराके छील लै छी, तकर बाद देखबै छी। 3टा केरा छै लेली आओर ओकर संगमे 2टा आलू दऽ देली, कियाकि हमर बॉसके आलूके बहुत पसन्द पड़ैए। तऽ एकरा पानिमे दऽ देने छलियै। तऽ आब एकरा हम देखू काटि लै छी केरा सबके। एना टेढ़ा कऽ कऽ केराके हम काटि रहल छी, जे डिजाइन जकाँ देखऽमे नीक लागल। तऽ एहने कऽ कऽ सब केराके काटि लै छी। सब केराके काटि लै छी तऽ देखबै छी। सब केरा काटि लेली आओर आलूओके हम एही तरीकामे काटब, जाहिसँ नीक लगतै। तऽ केराके देखू काटि लेने छी। तऽ देखू आलू, केरा आओर प्याज सेहो काटि लेने छी बारीक कऽ कऽ। आ एम्हर लहसुन से छीलके रेडी कऽ लेने छी। हम पीस लै छी ई सबके, तब देखबै छी पीसके। ई हम पीसके रेडी कऽ लेने छी पेस्ट। तऽ आब देखू हम केरा निकालि लेली। तऽ एहिमे हल्का सा हल्दी पाउडर, ई जे पीसल ग्रेवी मसाला छलै सेहो दै छी 2 चम्मच। ओकर बाद हल्का सा मिरचाइके पाउडर, अहाँ सब बेसियो राखि सकै छी। हमरा घरमे करू नहि पसन्द करैए, ताहि दुआरे हम मिरचाइ नहि राखि रहल छी। हल्का धनिया पाउडर। एकर बाद हम एहिमे हल्का सा नून, हल्का सा नून मिला देलियै। एकर बाद सबके हम मिक्स कऽ लै छी सानिके। देखू सबके हम मसालामे मिक्स कऽ देलियै। आ एम्हर लोहिया सेहो गरम होला चढ़ा देने रहलियै। तऽ एहिमे हम एक एक कऽ कऽ एक केराके तरुआ, केराके सबके हम तोड़ि रहल छी। हमर आलुओमे हम ओहिने मसाला दऽ कऽ ओकरो सानि रहल छी। आलुओके ओ केना सानि लेलासँ टेस्टी लगै छै, ताहि दुआरे हम आलूके सानि ले। कर लागि गेल, एक साइड लाल भऽ गेल तऽ पलटा दै छी सबके। तरि रहल छी, छानऽके नहि छै, हम कमे तेलमे तरि रहल छी। लगभग ई भऽ गेल, एकरा निकालऽ पड़तै। हम निकालि लेली केरा, कते नीक लाल फ्राइ भऽ गेल। तऽ कते एहनो खायवला तरुआ जकाँ रहल तऽ नीक लागल। आब एकरा हम फ्राइ कऽ लेने छी, तऽ हम तऽ तरकारी बनायब। एहिमे बाँकीके सेहो आलू आओर ओ दऽ देने छी फ्राइ करब। ई सबके फ्राइ कऽ कऽ हम देखाबै छी अहाँ सबके। फ्राइ कऽ कऽ हम निकालि लेली हँ। निकालि लेलाके बाद एहिमे ओही लोहियामे हम तेल दऽ देने छी गरम करै लए। आब एकर ग्रेवी बनाबै। तऽ तेल गरम भऽ गेल, ओहिमे तेजपत्ता राखि दऽ रहल छी आओर कनि पचफोरन। तऽ पाकि गेलाके बाद हम ओहिमे प्याज मिला देने छी। तऽ प्याजके कनि गोल्डन फ्राइ करै छी, बेसी फ्राइ नहि करैके छै, एकरा सॉफ्ट करऽके छै, मसलामे ग्रेवीमे गलि जाय। पहिने प्याजके कनि हल्का फ्राइ करै छी, हल्का कनि देर एकरा झाँपि दै छी। एम्हर मसाला निकालि लेने छी। तऽ धनिया बुकनी, हरदी, मिरचाइके बुकनी आओर मीट मसाला। तऽ अहाँ मिरचाइके बुकनी आओरो ऐड कऽ सकै छी, जतेक करू खाइ छी अपन अनुसार। हम तऽ हमरा घरमे करू खाइ नहि यऽ तऽ मिरचाइके बुकनी बेसी नहि ऐड केली। आ एम्हर टमाटर सेहो काटिके राखि लेने छी चॉप कऽ कऽ एकदम बारी बारी महीन। आ एम्हर तऽ पेस्ट यऽ, तऽ हमर मसाला रेडी यऽ। देखू प्याज सॉफ्ट भऽ गेलै, तऽ पहिने हम ई जे पीसने छलहुँ से मसाला ऐड करि रहल छी। हम बेसी तेलो नहि रखलहुँ। हल्का पानि रखै छी मसाला भूजै लए। तऽ ई सब जे मसाला सब यऽ देखै नहि छी, ओहो राखि दै छी, नहि आबै छै। टमाटर सब फ्राइ करब एके बेर। एकरा भुजाइके लागी नमक से ऐड कऽ दै छी। तऽ नमक नमक ई बुझिके देबै, कैलाकि हम पहिनो भी ओहिके फ्राइ करैमे केरामे देने छी, तऽ हल्का हम जैसे ग्रेवीमे होइ ओतबे नून हम नमक ऐड केलियै। तब एकरा हम फ्राइ कर लै छी, नीक जकाँ भूजऽके छै। तऽ कनि देर एकरा झाँपिके राखि दै छी टमाटर गलऽ लागी। देखू प्याज आ टमाटर कते नीक से गलऽ लागल। एकरा नीक से फ्राई करबै जब तक एहिमे से मसाला में से तेल नहीं छोड़ऽ लागत, ता तक एकरा भूजऽ के छै। मसाला में से तेल छोड़ऽ लागत। हमर मसाला फ्राई भऽ गेल यऽ नीक जकाँ। आब एहिमे हम ग्रेवी रखबै। देखो एहिमे हम ग्रेवी राखि देने छी, तब बेसी रस नहि रखबै, अपन मुताबिक रखू। ग्रेवी राखि देली, तऽ एहिमे हम ई मिक्स कऽ दे रहल छी, मिक्स कऽ दे रहल छी। तऽ ई सब दऽ राखि देली केरा आलू सब। आब एकरा हम लगभग 15 मिनट के लागी, 10 से 15 मिनट मीडियम आँच में, हाई नहीं राखैके छै, मीडियम में एकरा हम सीजऽ ला छोड़ि दै छी। ढाँकि देली। तऽ देखबै छी 15 मिनट के बाद, 15 नहीं 10 या 15। तऽ जे सब लो रखै छथिन तऽ हुनका सब लागि 15, आ हम कनि मीडियम रखने छी तऽ हम 10 मिनटमे देखबै छी। 10 मिनट के बाद देखो हमर तरकारी बनि के रेडी है। केरा तऽ सीझे गेल यऽ, आलू सीझ गेल। हम देखबै छी निकालि। तऽ देखो हमर कते टेस्टी तरकारी बनि गेल। तऽ एकरा अहाँ जरूर एक बेर ट्राई करू, केराके ही तरकारी बहुत टेस्टी बनत। एकरा अहाँ भातो संगे खा सकै छी, रोटियो संगे। तऽ आइके हम केराके तरकारी एन्जॉय करि रहल छी। तऽ आइके ब्लॉग बेसी नम्बर नहि कऽ कऽ खत्म करै छी। अहाँ सबके हमर रेसिपी पसन्द अबै तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू आओर शेयर।